नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी हेडलाइंस। दू तिहाई के साथ जनकपुर राजधानी है तो अपना खुशी लागत, मुख्यमंत्री लालबाबू राउत के कहब। संविधान संशोधन बिगर सरकार में जाय के अवस्था नहीं रहल, राजपाक शीर्ष नेता झा के दावी। सोमदिन सरकार पूर्णता पाउत, नेकपा माओवादी केंद्र के अध्यक्ष दाहालक कहब। आइ बैसल बैसार से प्रदेश नंबर 6 के नामांकन कर्णाली आ राजधानी सुर्खेत भारी मत से तय भेल। नेपाल भारत प्रबुद्ध समूह के बैसार शनि दिन काठमांडू में शुरू। आप समाचार विस्तार से। प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री लालबाबू राउत दू तिहाई बहुमत के साथ जनकपुर धाम थाई राजधानी घोषणा हैत त अपना खुशी लागत धारणा रखने। शनि दिन जनकपुर के मिलसरिया स्थित समाजसेवी रामसागर शाह आ रामस्वरूप शाह के नाम स्थापना कयल गेल धर्म संस्था के 5म साधारण सभा के समुद्घाटन समारोह के संबोधन करैत मुख्यमंत्री राउत प्रदेश सभा से दू तिहाई मत के साथ जनकपुर जेहन धार्मिक भूमि राजधानी घोषित हैत त अपना खुशी लागत धारणा रखने छलथि। दो तिहाई बहुमत से निर्णय करें, इसलिए हमारे जैसे लोग जाकर ऐसी करने से ज्यादा प्रदेश सभा में दो तिहाई बहुमत से निर्णय करने वाला बात है। रही बात वो सारे जगह जहां अभी तो अस्थायी राजधानी चल रहा है, मुझे आने वाला दिन में भी मुझे लगता है दो तिहाई बहुमत से निर्णय होकर अगर राजधानी यही बनता है तो मुझे खुशी नहीं होगी। इसलिए मुझे आज ये संस्था ने बुलाकर जो सम्मानित किया, आप लोगों ने जो सम्मान किया इस संस्था के प्रति, आप लोगों इस संस्था के कहिएगा जो परिवार शाह परिवार जो संचालन कर रहा है, वो परिवार के प्रति मैं अनुग्रहित हूँ, ऋणी हूँ। धन्यवाद, नमस्ते। नेपाल में 7म समाजसेवी संस्था के रूप में रहल धर्म संस्था तहिना रामसागर शाह रामस्वरूप शाह के योगदान जनकपुर के लेल अविस्मरणीय रहल हुनक कहब छलनि। जनकपुर सहित मधेश में शिक्षा के दीप प्रज्वलन कर राराब कैंपस के स्थापना करवाला वीर पुरुष लोकनि के कारण मधेश में साक्षरता बढ़ल कहैत मुख्यमंत्री राउत समाजसेवी परिवार के योगदान के प्रशंसा केने छलथि। एम्हर जनकपुर धाम स्थित चर्चित श्री धर्म संस्था के 10म वार्षिक साधारण सभा सम्पन्न भेल अछि। संस्था के संस्थापक अध्यक्ष रामचंद्र शाह के अध्यक्षता में भेल कार्यक्रम में संस्था के कोषाध्यक्ष विधाकर प्रसाद शाह आर्थिक प्रतिवेदन पेश केने छलथि। में अपने के विभिन्न बैंक में अक्षय कोष रुपये स्थापना के लिए 4 करोड़ 95 लाख 4,339 रुपया है। और विभिन्न बैंक में जना लिमिटेड, वाणिज्य, मेघा, एवरेस्ट मिला के अपने के बचत चलती खाता में 2 करोड़ 76 लाख 14,907 रुपया है। और आमदनी कटैत में तैयो आमदनी हम सब के लिए 5,29,632 रुपया। ई विभिन्न एहि साल विभिन्न परिस्थिति में रहितो में जेना अभी अहाँ सबके अभी ओना आमदनी 320 आमदनी छै, वो भी बाकी आबक छै। ई साल 6 महीना के ऑडिट रिपोर्ट आबी के छै। धान बाड़ी 200 बीघा के छै। ओहिके बाद ब्याज सब संकलन करके आबी के छै। ओना तऽ आरो कार्यक्रम में वरिष्ठ पत्रकार राजेश्वर नेपाली धर्म संस्था के शुरुआत से वर्तमान अवस्था धरि के स्थिति के विषय में चर्चा परिचर्चा केने छलथि। श्री धर्म संस्था संगे आर्थिक वर्ष 2073-74 के खुद चालू पूंजी 2 करोड़ 41 लाख 93,529 रुपया 87 पैसा रहल अछि। इक्विटी आ लिबिलिटी 1 करोड़ 1 लाख 85,646, नॉन करेंट एसेस्ट 7 करोड़ 59 लाख 92,116 रुपया 81 पैसा रहल समेत धर्म संस्था जनौलक अछि। प्रदेश नंबर 2 के सरकार अपन काम में संघीय सरकार असहयोग तथा अवरोध केने उपराग सहित के पत्र प्रधानमंत्री के लिख लेलक अछि। मुख्यमंत्री लालबाबू राउत प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के पत्र लिखकर संघीय मंत्रालय के कर्मचारी सब असहयोग कर रहल उपराग सुनौने छथि। प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री राउत प्रधानमंत्री के लिखने पत्र में केंद्र आ प्रदेश सरकार बीच समन्वय आ सहकार्य में जोर देने छथि। अपना सहयोग कर प्रधानमंत्री के ओ अपील समेत केने छथि। स्थापित होबय लागल प्रादेशिक संरचना के नीतिगत, कार्यगत आ स्रोत साधन में सहयोग कर आवश्यक रहल हुनक कहब छलनि। मुदा केंद्रीय मंत्रालय आ कर्मचारी सबसँ प्रदेश सरकार के काम में असहयोग तथा अवरोध भ रहल राउत के उपराग पत्र में लिखल अछि। मुख्यमंत्री के पत्र में कहल गेल अछि प्रदेश नंबर 2 के अपने प्रकार के सुरक्षा संवेदनशीलता अछि। एहि विषय में हम आ हमर मंत्रिमंडल के साथी सब साथे प्रांत के अन्य महत्वपूर्ण पदाधिकारी सबके सुरक्षा के लेल आवश्यक व्यवस्था करऽ चाहला पर संघीय कर्मचारी सबसँ आवश्यक सहयोग प्राप्त होबऽ नहि सकि रहल अनुभूति हमरा भऽ रहल अछि। राजपा नेपालक एगोटे शीर्ष नेता संविधान संशोधन नहि होबऽ धरि अपन पार्टी सरकार में सहभागी नहि होबाक दावी कयलनि अछि। अध्यक्ष मंडल के सदस्य अनिल झा संविधान संशोधन हैत तहन मात्रे सरकार में सहभागी होबाक दावी कयलनि। एखन हमरा सभक सरकार में सहभागी होबऽ के कोनो सोच नहि रहल हुनक कहब छलनि। एमाले माओवादी संगे राजपा फोरम मिल गेल तऽ 2/3 बहुमत पहुँचबाक आ संविधान संशोधन समेत हैत सरकार समेत थाई बनत हुनक कहब छलनि। ओहिके लेल पहल करबाक चाही हुनक कहब अछि। नेकपा माओवादी केन्द्रक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल सोमदिन सरकार पूर्णता पाओत दावी कयलनि अछि। शनिदिन चितवन के भरतपुर विमानस्थल में प्रेस चौतारी आ प्रेस सेंटर जिला शाखा सम्मेलन में शनिदिन चितवन के भरतपुर विमानस्थल में प्रेस चौतारी आ प्रेस सेंटर जिला शाखा के संयुक्त पत्रकार सम्मेलन में अध्यक्ष दाहाल एहन धारणा रखने अछि। ओ रवि दिन साँझ धरि सब मंत्री के निष्कर्ष लागत आ सोमदिन बेरिया में 3 बजे शपथ के लेल राष्ट्रपति समक्ष अनुरोध के विषय में प्रधानमंत्री केपी ओली संगे बातचीत भेल समेत धारणा रखलनि। सम्पूर्ण रूपले शपथ ग्रहण सक्ने भन्ने निधो भएको छ। सम्पूर्ण रूपले शपथ ग्रहण सक्ने भन्ने निधो भएको छ। पर्सि 3 बजे शपथ ग्रहण हुन्छ र सरकार पूर्ण बन्छ। नाम भोलि बेलुकासम्म सबै नाम टुङ्गिन्छ। पर्सि 3 बजेलाई राष्ट्रपति कार्यालयलाई सूचित गरिसक्ने भन्ने बात छ। अब म सिँगै पार्टीको अध्यक्ष भएपछि मन्त्रीको के कुरा भएर के गर्नुपर्छ चितवनलाई म गर्छु। अरू साथीहरू यहाँ हुनुहुन्छ, कृष्ण भक्तजी हुँदै हुनुहुन्छ त्यहाँ, अरू सबै साथीहरू प्रतिनिधित्व सदनमा छँदैछ। तर फेरि मन्त्री बन्दैनन् भन्ने होइन, मन्त्री बन्ने पुरै सम्भावना छ। भोलि बेलुकासम्म थाहा भयो। अध्यक्ष दाहाल पार्टी एकता के अध्यक्ष दाहाल पार्टी एकता के नया रूप में रहला से संवेदनशील समय में सब सतर्क रह पड़बाक आवश्यकता में जोर देने छलथि। प्रमुख प्रतिपक्षी दल के भूमिका में रहल नेपाली कांग्रेस अपन संसद में छारी सरकार बनेबाक निर्णय केलक अछि। सरकार के काम कार्यवाही में विशेष तथा सशक्त निगरानी करक लेल कांग्रेस संसद में छाया सरकार निर्माण करत। कांग्रेस छाया सरकार गठन करबाक लेल खाका सहित प्रस्ताव के विषय में विधान में समावेश कर संसदीय दल में छलफल केलक अछि। संसदीय दल के बैसार में प्रधानमंत्री के काम के निगरानी कर संसदीय दलक नेता के नेतृत्व में छाया प्रधानमंत्री बनेबाक आ केंद्र सरकार में रहल मंत्री सबके संख्या में मंत्री समेत बनेबाक तैयारी भऽ रहल नेता गगन थापा जानकारी करौने छलथि। छाया प्रधानमंत्री आ मंत्री सब अपन अपन मंत्रालय अंतर्गत सरकार से भेल काम के कड़ा निगरानी करत। छाया सरकार गठन प्रदेश स्तर में समेत कयल जेबाक नेता थापा जानकारी करौने छलथि। यो पटकको विधानमा एउटा नयाँ विषय ले प्रवेश पाएको जुन अब हाम्रो विधानको व्यवस्था बन्छ। नेपाली कांग्रेसले संसदीय दलको नेता छान्ने कुरा सँगसँगै छाया सरकारको अवधारणा हो भने जतिवटा मन्त्रालय केन्द्रमा रहन्छ त्यति नै एउटा छाया मन्त्री पनि बनाएर सँगसँगै सम्बन्धित मन्त्रालयसँग रहेर काम गर्ने अवधारणाको आधारमा विधानमै त्यो व्यवस्थालाई पनि अहिले हामीले टुङ्ग्याएका छौँ र यो कुरा पछि प्रदेशको सरकार प्रदेशको संसदमा पनि त्यही कुरालाई हामी फलो गर्छौँ। दोसर नेता बालकृष्ण खाँड संविधान के रक्षा करैत राष्ट्रीयता प्रजातंत्र समाजवाद के समर्थन के लेल कांग्रेस प्रतिनिधि आ राष्ट्रीय दुनू सभा में सशक्त भूमिका निर्वाह करत धारणा रखलनि। अहिलेको जुन खालको अवस्था छ मुलुकको, खास गरेर राष्ट्रियता प्रजातन्त्र समाजवादको सम्वर्धनका लागि पनि र संविधानको रक्षाका लागि पनि र बहुलवादमा आधारित बहुदलीय प्रतिस्पर्धात्मक जुन लोकतान्त्रिक शासन व्यवस्था छ र सङ्घीय लोकतान्त्रिक गणतन्त्र छ यसलाई अगाडि बढाउने क्रममा नेपाली काङ्ग्रेसले सदनमा राष्ट्रिय सभा र प्रतिनिधि सभामा सशक्त भूमिका निर्वाह गर्नेछ भन्ने दृढता नै सबै साथीहरूले व्यक्त गरिरहनु भएको छ। नेपाली कांग्रेस संघीय संसद के दुनू सदन आ प्रदेश सभा में समेत प्रमुख प्रतिपक्षी दल अछि। नेपाली कांग्रेस अपन सरकार सिफारिश केने 3 गोटे के राष्ट्रिय सभा सदस्य में मनोनयन कर राष्ट्रपति विद्या भण्डारी के फेर से आग्रह केलक अछि। कांग्रेस के प्रतिनिधि सभा आ राष्ट्रिय सभा संसद के शनिदिन सिंहदरबार में बैसल बैसार से पार्टी सभापति शेरबहादुर देवा नेतृत्वक सरकार सिफारिश केने गोपाल बस्नेत, कृष्ण प्रसाद पौडेल आ चांदनी जोशी के मनोनीत कर राष्ट्रपति के आग्रह करबाक निर्णय कयल गेल कांग्रेस नेता मीन विश्वकर्मा जानकारी करौने छलथि। एम्हर नेपाली कांग्रेस संसदीय दल विधान संशोधन केलक अछि। शनिदिन सिंहदरबार में बैसल संसदीय दल के बैसार से नेपाली कांग्रेस संसदीय दल के विधान पारित परिमार्जन आ संशोधन 2074 के पारित क स्वीकृत के लेल केंद्रीय कार्य समिति में पठेबाक निर्णय केलक अछि। संसदीय दल के विधान 2072 में रहल एक सदनात्मक व्यवस्था के परिमार्जन क दू सदन के व्यवस्था अनुरूप समयानुकूल बनाओल गेल अछि। तेना क संसद के आकार छोट भेला से संसदीय दल के वही अनुसार के बनेबाक विषय में समेत संशोधन कयल गेल अछि। तहिना क संविधान से केने व्यवस्था अनुसार कार्य समिति के समावेशी बनाकर 1/3 महिला के उपस्थिति सुनिश्चित कर जका संविधान संशोधन कयल गेल अछि। तहिना क प्रादेशिक सरकार तहिना क प्रदेश प्रत्येक प्रदेश अपन प्रतिनिधि चुनि क कार्य समिति में पठेबाक, संसदीय दल में राष्ट्रीय सभा आ प्रतिनिधि सभा के सदस्य समान भूमिका निर्वाह करबाक लगायत विषय संशोधन में राखल गेल बताओल गेल अछि। संसदीय दल के नेता चयन में प्रतिनिधि सभा के सदस्य लोकनि मात्रे मतदान करबाक व्यवस्था विधान में कयल गेल अछि। केंद्रीय कार्य समिति विधान स्वीकृत केला के बाद संसदीय दल के नेता चयन के प्रक्रिया अगाडि बढ़त। नेपाली कांग्रेसक प्रवक्ता विश्व प्रकाश शर्मा 25 वर्ष से पार्टी नेतृत्व करैत आयल अभ्यास के कारण कांग्रेस पराजय बेहोरा पड़ल धारणा रखने अछि। प्रेस यूनियन शनिदिन काठमांडू में केने कार्यक्रम में प्रवक्ता शर्मा तत्कालीन नहि भ मूलतः 25 वर्ष एम्हर के पार्टी भीतर के अभ्यास सब पराजय के कारण बनल धारणा रखने अछि। ओ लंबा समय से पार्टी भीतर मौलाइत गेल गुट उपगुट के उपज समेत पराजय के एकटा कारण रहल धारणा रखने अछि। कोनो नेतृत्व के सम्मान करैत काल दोसर नेतृत्व के अपमान, केकरो बात सुनला पर दोसर समूह अन्याय में पड़ल जेहन कईयो आंतरिक समस्या के कारण पार्टी सांगठनिक रूप में कमजोर भेल हुनक तर्क छलनि। ओ समावेशी लगायत कतेको विषय के तत्कालीन नेतृत्व समय अनुकूल आत्मसात अभ्यास नहि केला के कारण समेत आंतरिक रूप में पार्टी कमजोर बनल धारणा रखलनि। नेपाली कांग्रेस तीनू तह के चुनाव के बाद पार्टी भोग पड़ल पराजय के कारण के विषय में एखन आंतरिक रूप में समेत छलफल नहीं केने अछि। परिचय नहि खोजल आदमी मारने गोली लागि क सर्लाही के हरियौन नगरपालिका 11 के महावीर तामाङ घायल भेल छनि। 19 वर्षीय महावीर के सर्लाही के बरतवा नगरपालिका 7 में बीतल राति परिचय नहि खुजल आदमी गोली प्रहार केने छल। ना 1 6635 नंबर के टिपर के सहचालक महावीर के धमिकी को में झाड़फूक क क घुरैत काल गोली प्रहार भेल छल। पीठी में गोली लागल हुनक वीरगंज में इलाज भ रहल अछि। प्रदेश नंबर 6 के प्रदेश सभा के शनिदिन संपन्न चारिम बैसार से प्रदेश के नाम कर्णाली आ थाई राजधानी वीरेंद्रनगर सुर्खेत के 2/3 से बेसी मत से घोषणा केलक अछि। प्रदेश नामांकन में कुल 40 प्रदेश सांसद मध्य कर्णाली प्रदेश में समर्थन जनबैत 37 मत खसल छल। कांग्रेस के जोवा बेग पारिवारिक समस्या के कारण आएमाले के चंद्र बहादुर शाही काठमांडू में रहला के कारण उपस्थित होब नहीं सकल छल। सभामुख राज बहादुर शाही मतदान नहीं केलनि। तेना का प्रदेश के थाई राजधानी वीरेंद्रनगर सुर्खेत के पक्ष में 36 मत खसल छल त राप्रपा के सुशीला शाही विपक्ष में मतदान केने छल। प्रदेश नामांकन के विषय में एमाले संसदीय दल के नेता यमलाल कडेल प्रदेश के नाम कर्णाली राखे पर्बाक प्रस्ताव केने छलै त कडेल के प्रस्ताव में कांग्रेस के दिनबंधु श्रेष्ठ, माओवादी केंद्र के वीरबहादुर शाही आ राप्रपा के सुशीला शाही समर्थन जनौने छलथि। एहि प्रदेश के थाई राजधानी वीरेंद्रनगर सुर्खेत होबय पर्बाक कांग्रेस संसदीय दल के नेता जीवन बहादुर शाही रखने प्रस्ताव में एमाले संसदीय दल के सचेतक गुलाबजंग शाह, माओवादी के गणेश प्रसाद सिंह समर्थन जनौने छलथि। डाक्टर बाबूराम भट्टराई नेतृत्वक नया शक्ति पार्टी अपन नाम परिवर्तन करत। लुम्बिनी में संपन्न संघीय परिषद के चारिम बैसार से एक वर्ष भीतर पार्टी के पहिल महाधिवेशन करबाक निर्णय कयल गेल अछि। बैसार के निर्णय में कहल गेल अछि महाधिवेशन में पार्टी के नाम परिवर्तन करबाक निर्णय भेल अछि आ छलफल से उपयुक्त नाम तय कयल जायत। बैसार से पूर्व प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के फेर से संयोजक चयन केलक अछि। तहिना प्रदेश नंबर 1 में राजेंद्र किराती, 2 में रामरिझन यादव, 3 में गंगा नारायण श्रेष्ठ, 4 में रुद्र बहादुर गुरुङ, 5 में नवराज सुवेदी, 6 में सरुण बाठा मगर, प्रदेश नंबर 7 में कृष्ण कुमार चौधरी आ प्रवास प्रदेश में हिसिला यमी के इंचार्ज तोकलक अछि। तहिना कार्यकारी समिति के 99 सदस्य में रखने 35 सदस्य संरक्षण परिषद आ 15 सदस्य विज्ञ परिषद गठन कयल गेल नया शक्ति पार्टी जनौलक अछि। विभिन्न माग रखैत लंबा समय से आंदोलन करैत आबि रहल अस्थायी शिक्षक संघर्ष समिति माग संबोधन दिस पहल क देबऽ के लेल आग्रह करैत प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री लालबाबू राउत के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। देश संघीयता में चलि गेला के कारण प्रादेशिक तह से अस्थायी शिक्षक धरि के समस्या समाधान करबाक माग करैत प्रदेश नंबर 2 के अस्थायी शिक्षक आंदोलन समिति शनिदिन मुख्यमंत्री राउत के ज्ञापन पत्र बुझौने अछि। देश संघीय व्यवस्था में चलि गेलाक बादो शिक्षक सेवा आयोग संविधानक मर्म विपरीत प्रादेशिक अधिकार के उल्लंघन करैत अस्थायी शिक्षक सबके विस्थापित करबाक बदनियत से विज्ञापन निकालने ज्ञापन पत्र में उल्लेख अछि। अस्थायी शिक्षक सभक मर्म के बुझैत लोकतांत्रिक एवं गणतांत्रिक मूल्य मान्यता के आधार पर प्रदेश सरकार से विज्ञापन कराकऽ अंतिम बेर के लेल अस्थायी शिक्षक सबके सामान्य प्रक्रिया से थाय कराबऽ में पहल क देबऽ के लेल आग्रह कयल गेल ज्ञापन पत्र में उल्लेख अछि। सिगरेट फैक्ट्री स्थित मुख्यमंत्री कार्यालय पहुंचल अस्थायी शिक्षक सब 2055 साल से शिक्षण पेशा में संलग्न अस्थायी शिक्षक सबके सरकार विस्थापित करबाक षड्यंत्र में रहल कहि तत्काल आगामी चैत 23 गते से होबय जा रहल अस्थायी शिक्षक सभक परीक्षा स्थगित कराबय में पहल क देबऽ के लेल मुख्यमंत्री राउत से आग्रह केने छलथि। नेपाल भारत प्रबुद्ध समूह के बैसार शनिदिन काठमाडौँ में शुरू भेल अछि। काठमाडौँ के होटल रेडिसन में शुरू भेल प्रबुद्ध समूह के सदस्य सब बीच छलफल भ रहल अछि। जारी बैसार में नेपाल के दिस से कूटनीतिक तथा पूर्व परराष्ट्र मंत्री डाक्टर भेष बहादुर थापा, परराष्ट्रविद डाक्टर राजन भट्टराई, संविधानविद नीलाम्बर आचार्य आ कानूनविद सूर्यनाथ उपाध्याय सहभागी छथि। तहिना भारतीय पक्ष से भारतीय जनता पार्टीक नेता भगत सिंह कोश्यारी, नेपाल के लेल भारत के पूर्व राजदूत जयंत प्रसाद, प्राध्यापक महेंद्र पी लामा आ भुवनचंद्र उप्रेती सहभागी भेल छनि। वार्ड कार्यालय सड़क में बनाओल गेल कहि कऽ जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 21 कुर्था में स्थानीय वासी बीच सड़क संबंध में विवाद भेल अछि। कुर्था के विद्यालय राजर्षि जनक उच्च माध्यमिक विद्यालय सार्वजनिक बाट में नक्शा बिना काज केने आ नापी नक्शा में भेल सार्वजनिक बाट में वार्ड कार्यालय 21 अपन अनुकूल आर्थिक दुरुपयोग करऽ के मनसाई से निर्माण काज करऽ लगौने कहैत अविलंब रोका कऽ नक्शा बमोजिम सार्वजनिक बाट छुट्याब सरोकारवाला निकाय में निवेदन देला के विवाद उत्पन्न भेल अछि। कुर्था के स्थानीय युवा नेता शंभू झा निर्दोषी के अगुवाई में शनिदिन भोर में केने पत्रकार सम्मेलन में जनता सबसे जीतल प्रतिनिधि सब कानून विपरीत काज कर रहल आरोप लगाओल गेल छल। एम्हर वही गांव के माओवादी केंद्रक नेता भोगेंद्र राय बाट 72 फीट के लेल पास भ चुकल अवस्था में विद्यालय के आगू में सड़क संकुचित क दुर्घटना निमताब जकाँ वार्ड कार्यालय भवन निर्माण कयल गेल आ कानून विपरीत रहल धारणा रखने छलथि। वार्ड कार्यालय सड़क में बनाओल गेल कहि कऽ जनकपुर धाम उप महानगरपालिका 21 कुर्था में स्थानीय बातचीत बीच सड़क विवाद उत्पन्न भेल अछि। कुर्था के विद्यालय राजर्षि जनक उच्च माध्यमिक विद्यालय सार्वजनिक बाट में नक्शा बिना काज केने आ नापी नक्शा में भेल सार्वजनिक बाट में वार्ड कार्यालय 21 अपन अनुकूल आर्थिक दुरुपयोग करबाक मनसाय से भवन निर्माण के कहैत अविलंब रोक्का क नापी नक्शा बमोजिम सार्वजनिक बाट छुट्याब सरोकारवाला निकाय में निवेदन देला के बाद विवाद सतह में आयल अछि। कुर्था के स्थानीय युवा नेता शंभू झा निर्दोषी के अगुवाई में शनिदिन भोर में केने पत्रकार सम्मेलन में जनता से जीतल प्रतिनिधि कानून विपरीत काज केने के आरोप लगाओल गेल छल। एम्हर वार्ड अध्यक्ष के अपने दाबी अछि। वार्ड अध्यक्ष रामेश्वर महासेठ एक महीना पहले मात्र सड़क विस्तार के लेल 42 फीट में समझौता भेल आ सड़क के मध्यम भाग से लऽ कऽ सड़क विस्तार कयल गेला से ओहिमे कोनो किसिम के विवाद नहीं रहल धारणा रखले अछि। अध्यक्ष महासेठ विस्तार के क्रम में विद्यालय अथवा वार्ड कार्यालय ढाह पड़त तैयो स्वयं तैयार रहल आ विकास के काम में स्वयं पाछू नहीं परब धारणा रखने छलथि। निजी तथा आवासीय विद्यालय अर्गेनाइजेशन नेपाल प्याप्सन धनुषा के 8म साधारण सभा जनकपुर में सम्पन्न भेल अछि। जनकपुर के अक्षर विद्या मंदिर के सभा हॉल में आयोजित समारोह में उपस्थित प्याप्सन के केंद्रीय, प्रादेशिक तथा जिला पदाधिकारी लोकनि प्याप्सन संघीय संरचना अनुसार अगाडि बढ़ल धारणा रखलनि अछि। केंद्रीय उपाध्यक्ष गोपाल कार्की शैक्षिक एन कानून में निजी विद्यालय सब एखन धरि के केंद्रीय उपाध्यक्ष गोपाल कार्की शैक्षिक एन कानून में निजी विद्यालय सभक एखन धरि के योगदान के समेत नहि बिसरऽ चाही धारणा रखलनि। आज निजी विद्यालय त्यसमा पनि प्याप्सनले देशमा 10,000 भन्दा बढी मानिसहरूलाई रोजगार दिएको अवस्था छ। 20 लाख भन्दा बढी बालबालिका पढ्छन्। देशको ठुलो सम्पत्ति बाहिर जानको अवस्था छ। हामी मलाई यो पत्रकार साथीले सोध्नुभयो यो निजी विद्यालय र सरकारी विद्यालयको कुनै कम्पिटिसनै छैन। सरकारी विद्यालय सम्पूर्ण सरकारी स्वामित्वले चलेको छ। हामीले स्वीकृति सरकारबाट पाएका छौँ, शिक्षा मन्त्रालयबाट पाएका छौँ, सम्पूर्ण निजी स्रोतबाट चलेको छ। मैले मेरो साथीहरूलाई भन्ने गरेको छु, हाम्रो सर्भाइभलको ग्यारेन्टी हाम्रो गुणस्तर हो। प्याप्सन के प्रदेश नंबर 2 के अध्यक्ष एवं धनुषा अध्यक्ष द्वय समेत देश आ जनता प्रादेशिक संरचना स्वीकार करने अवस्था में वही अनुसार प्याप्सन समेत अगाडि बढ़त आ शैक्षिक नियमावली में निजी विद्यालय सबके समेत योगदान के कदर कराब पहल करत धारणा रखले। जे प्रादेशिक संरचना में चलि गेलै देश, प्याप्सन के प्रादेशिक हिसाब से की छै कॉन्सेप्ट हमरा सबके प्रदेश निर्माण भेलै। अपने सबके जे देश से संहिता में जब गेलै, जब संहिता में गेलै तकरा सबके खाका तैयार हो गेलै, तही समय में हमरा सबके प्याप्सन के गतिविधि अनुसार केंद्रीय कार्य समिति और प्रदेश सब मिलके हमरा सबके तखन के बना लेली। पहिले एहिठाम जे संहिता के बात उठल छलै, खाका बनै छलै, तही समय में हमरा सबके अथी ओकरा छुटिएलियै। आ हमरा सबके प्रदेश अनुसार से 2 नंबर प्रदेश 8 जिला छै। हमरा सबके अपने सबके जे जिला छै तेहने किसिम से हमरा सबके 8 जिला छै। और एहिमे शिक्षा नीति के लेल हमरा सबके प्रदेश में जे एहिठाम हमरा सबके जे निजी स्कूल सबके जे प्रॉब्लम छै, बहुते प्रॉब्लम सब छै। छात्रवृत्ति के बात यऽ, निजी विद्यालय सबके एहि समाज में जे किस्म से नजर से देख रहल छै, ओहो सब जुड़ल छै एहिमे सरकार। अपने सब पत्रकार सब छथि आ अपने सबके इहो सब बहुते चीज भान भेल हेतै, बहुते चीज जानकारियो भेल हेतै कि वास्तवमे निजी स्कूल सब एहिठाम कथी करिके देने छै आ इनका सबके कोन किस्म से राखने छै, इहो सब अपने सब परिचय छै। आज साधारण सभा के मुख्य एजेंडा जे छै से प्रदेश नंबर 2 में जे अखनी राजधानी जनकपुर धाम भेलैया, प्रदेश नंबर 2 के राजधानी, तऽ राजधानी स्तर के अय शिक्षा केना कऽ हासिल हेतै जे हमर बच्चा सब अय छोड़ि कऽ बाहर पढ़ि रहल छै, कोई काठमांडू कोई अन्य जगह पर जा रहल छै, ओहि बच्चा सबके हमसब अहिया भौतिक पूर्वाधार से लऽ कऽ मैन पावर से लऽ कऽ स्तरीय शिक्षा हमसब केना के देबै, ताहिके लऽ कऽ आजुक हमरा सबके साधारण सभा के सबसे प्रमुख एजेंडा रहल छै जे बच्चा बाहर नहीं जाए और अहिया अध्ययन करे। कते अहाँ सबके मेंबर है? जी, हमरा सबके मेंबर 160 टा छै और प्याप्सन के जिला भर में 160 मेंबर छै। और हम सब अभी स्थानीय तह में जमा 17 टा स्थानीय तह में जैसे हम सब समिति चयन कर चुकल छै और ई 17 टा स्थानीय तह के विद्यार्थी सब नीक से नीक केना हेतै अभी। और ओहि विद्यार्थी सबके हम सब आबे वाला दिन में जैसे एगो कॉम्पिटेटिव जे 2 नंबर शिक्षा जे मुख्यमंत्री जी के जे एकटा आह्वान एलै कि 2 नंबर प्रदेश शिक्षा के हब होय के चाही, उ शिक्षा के हब के लागि हम सब जे पूर्ण समर्थन के साथ पूर्ण मेहनत के साथ हम सब अगाडि बढ़ि रहल छी, ई हमरा सबके प्रतिबद्धता अछि। प्याप्सन के धनुषा अध्यक्ष विश्वलाल सिंह आब कोनो समेत समारोह होटल में कर सनिक प्याप्सन आबद्ध विद्यालय में करबाक परंपरा के समेत शुरुआत कयल गेल बतौलनि। जंगली हाथी के आक्रमण से झापा के बिरतामोर में 2 गोटे के मृत्यु भेल अछि। बिरतामोर नगरपालिका 7 मियाँ बस्ती के 70 वर्षीय लसुने मियाँ, वार्ड नंबर 3 बिरता बाजार के 65 वर्षीय च्यांगा राजवंशी के हाथी के आक्रमण से मृत्यु भेल अछि। जिला प्रहरी कार्यालय झापा के प्रहरी नायब परीक्षक जितेंद्र कुमार बस्नेत के अनुसार शनि दिन भोर में बिरतामोर 7 के सुंदर नीचा झोड़ा सामुदायिक वन में घास जारैन लाब गेल समय में हुनका सबके जंगली हाथी के समूह आक्रमण केने छल। जंगली हाथी के समूह राजवंशी के छाती में पीच देने छल त मियाँ के लछार पछार क प्यार में पीच देने पुलिस जनौलक अछि। दुनू के घटनास्थल में मृत्यु भेल प्रहरी के दावी अछि। हाथी के आक्रमण से सप्तरी के कंचनरूप नगरपालिका 5 स्थित पथरी में मारल गेल 2 महिला के परिवार के राहत वितरण कयल गेल अछि। कंचनरूप नगरपालिका वार्ड नंबर 5 के वार्ड अध्यक्ष कैलाश शाह आ 5टा वार्ड समिति सदस्य लोकनि के समेत के सहयोग में फागुन 1 गते मंगल दिन जारैन काट कोसी टप्पू भंजन द्वार से भीतर गेला पर हाथी के आक्रमण से वार्ड नंबर 5 पथरी के नारायण शाह के 35 वर्षीय कन्या मंजू देवी शाह आ टिरहा मुखिया के 45 वर्षीय कन्या दुर्गी देवी मुखिया के जान गेल छल। हाथी पाइले रोग निवारण के लेल सरकार शनि दिन से दवाई खुएबाक अभियान शुरू कर रहल अछि। शनि दिन रवि दिन आ सोम दिन 24 जिला के 24 जिला में दवाई खुआल जेबाक अभियान संचालन कयल जा रहल इमिडिमियोलॉजी तथा रोग नियंत्रण महाशाखा जनौलक अछि। 5 थरी लाम झापा, भोजपुर, धनकुट्टा, मोरंग, उदयपुर, लमजुङ, पर्वत, बागलुङ, कपिलवस्तु, दैलेख, दाङ, बाँके, बर्दिया, बझाङ, बाजुरा, अछाम, डोटी, कैलाली, दार्चुला, बैतडी, डडेलधुरा आ कंचनपुर में अभियान चलाओल जा रहल अछि। नेत्र विक्रम चंद नेतृत्व नेपाल कम्युनिस्ट पार्टी के 2 गोटे नेता पकड़ाव पड़ल छथि। पकड़ाव पड़यवला में विद्यार्थी संगठन के केंद्रीय महासचिव दीपेंद्र चलौनी आ काठमांडू जिला सचिव किशोर न्यौपाने रहल छथि। काठमांडू पुलिस परिसर चलौनी के कमल पोखर आ न्यौपाने के कालीमाटी से गिरफ्तार केने छल। पूरे शरीर जांच करवला नया प्रविधि सहित के लैब जनकपुर धाम में पहिल बेर खुजल अछि। जनकपुर धाम के रामानंद चौक में शुरू भेल क्वालिटी रेफरेंस लैबोरेटरी नाम कयल गेल लैब में whole body checkup, general health checkup, ज्येष्ठ नागरिक health checkup, healthy women checkup, pre marriage health checkup, healthy family checkup लगायत के सुविधा खुलल लैब प्रदेश नंबर 2 में पहिल रहल दावी कयल गेल अछि। जनकपुर धाम में खुजल लैब के कारण होल बॉडी चेकअप के लेल आब काठमांडू अथवा भारत नहि जाय पड़त दावी कयल गेल अछि। प्रमोद अग्रवाल संचालन केने लैब प्रदेश 2 के मुख्यमंत्री लालबाबू राउत उद्घाटन केने छलथि। लैब के उद्घाटन पश्चात आयोजित कार्यक्रम में मुख्यमंत्री राउत एहि किसिम के लैबोरेटरी खुलनाइ जनकपुर धाम के लेल खुशी के विषय रहल बतौलनि। ओ प्रदेश नंबर 2 के राजधानी जनकपुर धाम बनल जा रहल अवस्था में एहन लैब खुलनाइ से जनकपुर धाम के सशक्त राजधानी के रूप में स्थापित करत धारणा रखलनि। हमारी पास वही चीज नहीं है जो होना चाहिए। मान लीजिए अगर वही इन्वेस्टिगेशन में गलत रिपोर्ट आता है तो डॉक्टर क्या करेंगे? वही देखते हैं, वही रिपोर्ट के अनुसार वो जो पढ़े हैं मापदंड के अनुसार, तो मापदंड के अनुसार जो टेस्ट का रिपोर्ट आना चाहिए वो रिपोर्ट सही नहीं है तो आप क्या ट्रीटमेंट कीजिए? डॉक्टर तो सही है। लाइट के समस्या के कारण बिरामी सबके उपचार करे के बाद कार्यक्रम में प्रदेश सभा सदस्य ज्ञानेन्द्र कुमार यादव आ परमेश्वर शाह शुभकामना दैत जनकपुर धाम में पहिल बेर एहन लैब खोजनाइ खुशी के बात रहल धारणा रखने छलथि। आब इंटरनेशनल न्यूज। भारत के केरला राज्य में पुलिस एक गोटे नागरिक के बान्हि कऽ पीट रहल अवस्था में सेल्फी लेने कहैत 2 गोटे गिरफ्तार कयल गेल अछि। ओ घटना सामाजिक संजाल में वायरल भेला के बाद पुलिस घटना में संलग्न 2 गोटे के गिरफ्तार केलक अछि। पुलिस घटना में संलग्न अन्य के खोजी जारी रहल जनौलक अछि। सामाजिक संजाल में फैलल वीडियो फुटेज तथा फोटो में एक गोटे नागरिक के बान्हि कऽ राखल गेल अवस्था में सेल्फी खिंचल गेल छल। पिटाई खेला वाला व्यक्ति स्थानीय आदिवासी भेल जनाओल गेल अछि। उत्तर कोरिया आणविक कार्यक्रम नहि रोकला सँ एखन धरि के कड़ा नाकाबंदी लगेबाक अमेरिका चेतावनी देलक अछि। ई प्रतिबंध के उत्तर कोरिया के परमाणु हथियार कार्यक्रम के रोकऽ के दोसर एकटा प्रयास के रूप में लेल गेल अछि। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप एकरा उत्तर कोरिया विरुद्ध के एखन धरि के सबसँ कड़ा प्रतिबंध कहने बीबीसी जनौने अछि। एहि बेर 50 सँ बेसी पानी जहाज कंपनी के निशाना बनाओल गेल अछि, जाहिमे 16 कंपनी उत्तर कोरिया के रहल अछि। तेना कऽ हांगकांग में दर्ता भेल 5, चीन आ ताइवान में दर्ता भेल 2-2 टा तथा पनामा आ सिंगापुर में दर्ता भेल 1 कंपनी विरुद्ध समेत नाकाबंदी लक्षित अछि। आब स्पोर्ट्स न्यूज। अंतर क्लब डबल लीग बास्केटबॉल प्रतियोगिता में आइ त्रिभुवन आर्मी क्लब आ हिमालय हैंड्स विजयी भेल अछि। भद्रकाली स्थित आर्मी क्लब में भेल होम मैच में आर्मी बुढ़ानीलकंठ नगरपालिका के 89-76 से पराजित केलक। खेल भरि बुढ़ानीलकंठ के दबाव में रखने आर्मी पहिल आ दोसर क्वार्टर में 24-21 आ 21-13 के अग्रता लैत हाफ टाइम धरि 20 अंक के अग्रता लेने छल। तेसर क्वार्टर में बुढानीलकंठ 23-28 के अग्रता लैत खेल में घुरे के प्रयास केला के बाद अंतिम क्वार्टर में आर्मी 21-14 के अग्रता लेला के बाद पराजित हो गेल। प्रतिस्पर्धात्मक खेल के पहिल क्वार्टर में हिमालय हैंड्स 19-15 आगू रहल छल त दोसर क्वार्टर में गोल्डन गेट 12-23 के अग्रता लेने छल। अंत में हेडलाइंस एक बेर फेर सँ। द्वितीय के साथ जनकपुर राजधानी हैत त अपना खुशी लागत मुख्यमंत्री राउत के कहब। संविधान संशोधन बगैर सरकार में जाय नहीं सकबाक राजपाक शीर्ष नेता झा के दावी। सोमदिन सरकार पूर्णता पाओत नेकपा माओवादी केंद्र के अध्यक्ष दाहालक कहब। आइ बैसल बैसार से प्रदेश नंबर 6 के नामांकन कर्णाली आ राजधानी सुर्खेत भारी मत से तय। नेपाल भारत प्रबुद्ध समूह के बैसार शनि दिन काठमांडू में शुरू। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।